से बिदागरी किया नहि करै छियै। आइ 4 दिन से हमर जमाइयो आयल हेथिन तऽ नहि लै लए आबै छलै, कहै हमरा नहि पसन्द यऽ, नहि रखब, हम दोसर बियाह करब। लेकिन ऊपरवालाके मति देलकै जे केनाहु कहले हमर जमाइ माय। आ से नहि छोड़ी बुझै छै। एना सुनू तऽ, आब कथी थैली राखना छै अहाँके बेटी अछि ने? ओ बेचारा आयल लै लए, तैयो जाइ नहि छै। ई निठल्ली किया ने जाइ छै एहिठिना बैठ कऽ रोटी तोड़ै जाइए फ्रीके? कनिया, कोन मायके नहि शौक छै जे हमर बेटी ससुरारि बसै? जते बेटी ससुरारि बसै छै, ओते माय बापके जे छै से मतलब आत्मा चलि हद जाइत भए गेलै छै। माय, हद भए गेलै। आबि कऽ 6 महीनासँ एहिठिना बैठल छै। 4 दिनसँ अहाँके दमाद बैठल यऽ। ओकर बाद 6 महीनासँ पहिले जब से बियाह भेल, जाइए एक दिन टिकबो नहि करैए ससुरारिमे। कनिया, घुस्सी नहि छै। अहाँ घुस्सी बुझाइ नहि छी छै ने। अहाँ बुझाइ छी, केनाहु कऽ जे छै समझाइयो जे हम के जान गेलै कुलक्षणी एहन हमरा आइ हमरा समझी माय, जमा कर। माय, हम ओकरा की समझायब? ओ नहि सुनैए तिल बिछनी, बुझलियै? हमरा तऽ मुँह खरे जवाब दैए, बुझलियै? ओकरा हम कहलहुँ जे चलि जाउ दाइ। काल्हि खुना चौरी गेलहुँ हना जनेर काटै लए, तऽ झरबलिया वाली एनाही झरबरिया वाली कनिया कहै छै, आइये दीदी, बेटीके जे सब दिन रखने छथिन से ठीके नीक लगै कहै छै। जमाए छनि एतऽ आ सब जे दूर कहै छनि। अखन जे हिनका दुआरि पर अगर जमाए किछु कहिए लेतनि, तब फेर जे छै जिनगी भरि आ बेटीके ई दोसर माय, सएह करथिन। दोसर छायाके बात कहै छै। एहन घर दुआर छै, एहन ओकर घरवला छै, आँय, राजकाज छै, सब कुछ सम्हालतै, तऽ कथी लए ओकरा बियाह करि देलियै, जब देखलियै ससुरारि बसै वाली नहि छै? तऽ झट्टा पकड़ि कऽ पट्टा निकालबै, अहीं समझाइए, समझाइए। केना गेलियै दाइ? एना आबू। की कहै छी? एना बेटी आबू, छिकै जल्दी की आबू। छियै से नहि जे की भेलै? देखियौ, आगे। हम तऽ समझा कऽ थाकि गेलियै। माइयो के गप घुसकी सुनू। कहू जे तोरा नीक लगै छौ? कथी एते दिना करियौ? तऽ मेहमान जे छै से कहै, हमरा अहाँके बेटी हमरा पसन्द नहि छै, दोसर बियाह करै लए जाय। आ कते कहि सुनि कऽ अगिला अगुआ के पैर धर पकड़लियै, तब ओकरा समझेलकै बुझेलकै आ तब आयल छै। तऽ मने मानि लै छै। चालि पी पर। पी लै छै। पिए ओकर खैबे धछा करै कछा छै। देखै छी तू केना छै पहिले? धीरे धीरे बेटी, हाँ? धीरे धीरे ओकर आदत छूटतै। वएह तऽ पूछै आ छियौ। धीरे धीरे ने, आइ कै साल भेलै बियाह के? तेहाँ बोलते भेलै केतनो दारू पी के एकदम फ्लाइट रहै जे छै। जे गाछ पर चढ़ि गेलै, ओकरा तऽ धीरे धीरे ने ओकरा उतार। नहि, एना ओ सब हमे बात नहि छोड़ू। जेबो, हम कहै छियौ। केना नहि जेबही? 4 दिन से मेहमान छै। हाँ। आब जे छै से तोरा जाइ आइ बिदागरी करिए दियौ। हाँ। एतऽ रहि के हम नहि चाहै। दुख और सुख दुनू भाई एगो छै। चीज मैं तोरा कहै छियौ, जानै छी? रोजे घूमै छौ पी के गाजा दारू, तैयो उठाबै छौ हमर पझारू। ई मुन सहारान करै छौ मैयो गे, उपरिया हरान करै छौ। के धीरे ठीक भऽ जेतै ने, समझा बुझा देबै। तू तू नहि नहि हेतौ मैयो ठीक, हम कते तोरा कहियो। फेर साउस छौ ने, साउस बोल भरोसे देतै। साउसो गज्जन करै छै। आँय? साउस की कहै छै? की कहै छै? की कहै छै? नहि। टेबुल खातिर, फ्रिजियो खातिर उल्हनवा दै छै गे मैयो। टेबुल खातिर, कुर्सी खातिर उल्हनवा दै छै गे मैयो। मारवा पग छली सोनवा के चेनवा दहेजवा खातिर गे मैयो। बेटी सुन, हम तऽ सहिए सोना के सिकरी हम गछने रहियै जखन माय, मेहमान किया मजा ने पर नहि देलियै खाइ सब कुछ? छलखिन। हम देबै बेटी, धीरे धीरे बाप के देखै छी काम काज नहि कहिया लगलै, देबी? हम देबै। तोरा आर के गछल के हम चक्कर में हमरा गछल टेबुल करै सबटा छै। हम देबै। एना आबू माय, एकर दुखनामा भारी सुनि लेलियै। एकर घरवला छै गजेरी नशेरी, दारू पियक्कर, प्यारके बोली नहि बोलै हेतै। आ तब घरवला तऽ घरवला, एकर सासो आर तंग अच्छा, तमाश करै छै। सासु आँय, तब नहि सासु एतऽ तोरा अथी बैठल करै छौ। छै। ननैद तऽ छौ ने बहिन है। ननदो तहने छै। ननद? ननद की एक करलक? दिन जी लगाबै छै। ननद की करलक अहाँके? ननद, ननदो कहलक, फल्लाँके बेट, फल्लाँके भौजाइके देखी तऽ माय, कते दहेज देलकै, कते सामान सब देलकै। आइ ये। हमरो लौसा लागल छै। अहाँ नहि ओकरा कहलियै जे अहूँके बियाह हैत तब कते मोटा देत अहाँके बोलै बाप? छै ने भौजी, माय ओने से ठुनकाबै छै ओकर माय। आब हमे धीरे बेटी धीरे ओकरा नहि सब ठुनकाबै सामान छै। हम सिकरी गछने रहियै, ओहो दऽ देबै। टेबुल गछने रहियै, ओहो हम दऽ देबै। कते दुख फ्रिज सब गछने तें रहियै, हम कही दऽ देबै। ने। सबटा बाबू, दुख और सुख दुनू भाई आबऽ होइ छै। दियौ अहाँके मेहमानमाके, देखा दै छियै ओकरा हम, छातीके बाटी तोड़ि दै छियै। माय, लोग एगो बेटीके सपना रहै छै, बाबरीवला घर मिलै नहि, बाबरीवला बर मिलै, नीक घर मिलै, कोई नहि, दारू नशा नहि कोनो करै, चीज के लेकिन कमी की नहि छौ। आइ जे सब 5 कुछ करै कटवा छै। रहै खेत हम तोरा हाथ से पकड़ि बेच कहै कऽ छियौ, तोरा हम बियाह तोरा मे पैर कयली। पकड़ि कहै छियौ, हम सुनियौ। एते बोनि दुख करि कऽ कमा कऽ खाय लेबै, लेकिन हमरा ससुराल नहि भेजी तू। बात अपना घरवला के अहीं सम्हारि सकै छियै, बुझलियै? दाइ, बेटी पराया धन होइ छै। आइ ने काल्हि ससुराल जाइए पड़ै छै। तू एना किया करै छी? और तू सब की, सएह और करबही। हम नहि जेबो। बाप रे देखै बाप छियै, रे माय ये देखै छी केना पी के लैया। हे राजा प्रताप देखै छी ने, देख ले किरदानी। हाय, मे भिखारिया कहि के भिखारी मेहमान एने से कपड़ा लत्ता के फेंकै ले ई खोलि जे के एतऽ एलखिन हँ दारू पियै ला, एक तऽ जे हो इज्जत मान रहए, साउस ससुर के सबटा डुबा देलखिन। एने सुन, देखै छियै ने। एको दिन लाज शरम होइ छै ने जे दारू आइ एतऽ एकर पी रहल छथिन। एकर व्यवस्था भए जेतै। एना मे हमर बेटी केना हिनका पर हमे बसतै? 4 दिन से परेशान छु, हमरा फेर विवाह चलि जेतै। हँ, है, है, हिनका मेहमान। साथे हम बिदागरी करमे, हम कहाँ कहै छियनि एको बेर मेहमान हिनका साथे हम नहि भेजबै माय। जैते, लेकिन ई लत जे छै से छोड़थिन तकर बादे हमर बेटी जे छै से बसतै के। इसमे एमे प्राण छै, एमे प्राण हमर जान है छै। तऽ बौ कथी लए करलियै प्राण? उएह छियै तऽ वही लए कऽ रहत हिनकर जे जिंदगी छै भर। से ई पियकरा के ई प्राण छनि, जान छनि, सब चीज छनि। एहि पर केना जे छै से घरवाली के बसेथिन? सीधा केना एकरा जे छै से सीधा संस्कार केना जे छै से बन सकतै से पहिले एने एने सुनथिन मेहमान। देखै छियै ने केना ई दारू की कहि रहल पी के छथिन? छै। अखन हमर जे छै से घरवाला जाकऽ जे छै से घरके दमाद छथिन, बर्दाश्त करै छै, नहि तऽ सबटा नशा जे छै से चंद मिनटमे हिनका उतरि जेतनि रहए। ताहिके लऽ कऽ अगर हमर बेटीके हिनका अगर है। बसबैके छनि तऽ ई छोड़थिन, आ नहि छोड़थिन तऽ हम आगे जे छै से काम करबै नहि जाइ छी। सुनू ने, ई एना तुरंत नहि नशाके दवाइ सबटा हिनका जे छै उतरि जेतनि। ज्यादा नशा लागल छनि। की करथिन? हमरा बेटीके जे छै से जिंदगी साथ खेलबाड़ नहि करथिन। हमर बेटीके जे छै बसेथिन कि नशा छोड़थिन? हम लऽ कऽ जाय आयल छी। है। हम लऽ कऽ जायब। एहिनामे अपना टांग पर पहिले खड़ा होउ तब ने बिदागरी हेतै। एहिनामे हेतै तब ने। हमे देखियौ, शपथ खा कऽ कहू। बड़का जुलुम सब होइए होइए कखनो जे हम कटि कऽ मरि जाइम तऽ मारि अगे हे। कोन लीला भऽ रहल छै हमरा घर में हो भगवान, आब हम केना हगे जीब, उठ गे केना हगे रहब? की किए ई हरदम कपार पीटै छी? किए एना होइ छौ घर में? लीला किया लगै छौ हमरा से कह। कहलहुँ कि हँ, मेहमान आइ 4 दिन से आबि कऽ छै आ पी कऽ देखै छियै धकट्टर भेल छै, रास्ता पेरा लोक नहि चलऽ दै छै। एहि छौड़ीके कहली जे एहि छौड़ी से नहि बात समझि रहल छै। ओ जे मारवा पर रुसि रहलखिन रहए, ओ चैन जे गछि देलियै, हँ कहि देलियै, ताहिके गाँठ बना लेलखिन। ओ टेबुल रहि गेलै आ फ्रिज छलै एगो आ किछु जे छै लकड़ीके सामान सब, आ उएहके लऽ कऽ जे छै से एतेक बात भऽ अरे छोड़ रहल छै। हमरा ओते रामायण तू नहि सुन। आ ई कहै छै जे हमरा फल्लाँ अरे हे। दुख आओर सुख दूर भए छै, छौड़ी बात नहि समझै छै। अरे तूहो सुन आ तूहो हमे सुन। कुछो नहीं सुनबा। अरे बात- बात सुन। पूछो की कहल। तोरा फ्रिज रहि गेलौ कि चेन रहि गेलै? वाह। फेर अच्छा ठीक छै, तोरा नहि कहै छौ, किछो रहि गेलै ओ बात अलग है। पहिने तऽ इहो बात ने दिमाग मन ही जे पी पी के जे एतऽ अबै छै, ई जे सौंसे खिस्सा भेल पुरै छै। पी पी के आबै छै कहल के से नहि बुझलियै हँ। जे सिर्फ अहाँके बेटी डेढ़ पुट्टी जे छै से डेढ़ बित्ती हमरा एते टेंशन दैए। एगो बात छै, हरदम जे छै जमाइएके दोष नहि दियौ, बेटियोके गलती बजियौ। जकर जे छै से आइ लव लोते रहै बियाह भेलै आ तकर घरवाली हरदम नहिरा भागि भागि जेतै। छोड़ीके 2 बेर 3 बेर बिदागरियो कऽ कऽ जाइ छै तऽ 2 दिन रहैए ससुरारिमे, भागि आबैए। हमर की गलती छै? घरवला के टेंशन हमर की हेतै ने? गलती अरे छै? गलती तऽ तोरा तोरा एखन आरके कहलकौ। तो गलती बाबूजी तू तू नहीं जाने छ, गलती छै तोरा आरके चेन गछने छ मरुआ जे रुसल रह। अरे उ फ्रिज बात सब गछने छ, छोड़ू। गोदरेज गछने छ। देखियौ। ओहि के चक्कर में ओकर my, हाँ, ओकर my हमरा गजन करे छै, हमे ओकरा कहै छियै तऽ ओहि के कारण दारू। अरे तऽ गंजन जे करै छै तऽ लोक हम संघर्ष नेमो करै छै घोरि कऽ पिया तैयो देलियै, रहै छै, मारि उल्टी चूरि करै छै, करलहुँ, घर बसै हम कहै छै। आब गंजन दुआरे लोक भागि अरे भागि देखी, हरदम नहि हऽ। ततेक ने पी लेने रहै कनिया, नेमो सब घोरि कऽ देलकै। उल्टी वाला और अहाँ सुता दियौ, शांत सुता रहू। दियौ, नशा अहाँ- टूटतै माय, आ ओकरा समझा बुझा कऽ जे छै से अहाँ सब बिदागरी शांत अरे ठीक रहू छै, ने। नशा टूटतै समझा हँ, बुझा लियौ। चुप है जा। लेकिन पी पी के जे एना एतौ आ एना तैयो किया जे करै पीते छै? रहतौ तऽ तू जे छै से पहिले टपऽ नहि दिहऽ। टपै, ई एना चीज सब अलग चीज। अहाँ चुप नहि रहबै। पीतै यौ, नहि पीतै, सबटा हम बेटीके गलती दै छियै। माय, की गलती? बेटा तोरा के अपन गलती गलती ए, अहाँ दाइ करै चुप छी। रहू। गलती अहाँके आ मायके दुनूके यऽ। जे चीज गछलियै से चीज दए देतियै तऽ आइ ओ ओहन हालत नहि रखतियै। आ आइयो जेना करै छै, घुरि घुरि कऽ एहिठिना आबै छै, एना नहि हेतियै आ गाम घरमे नहि नाम हँसेतियै, बुझलियै? अहाँ सब जब जानै छियै एते सामान गछने नहि छियै हेतै ने। तऽ दए देबाक चाही। तऽ चलि जाउ, ओ जे छै से फुसना जी नहि छथिन, हुनका लगन महाजन लगन जाउ आ कहबै जे किछु दिनके लेल किछु पैसा चला दै लए, आ आइए चलि जाउ आ किछु जे छै सोनाके चैन जे गछल छै से आ फ्रिज गोदरेज सबटा लऽ कऽ आ सब साथे एकरा आ बिदागरी एके बेरमे बिदागरी ठीक करि छै दियौ। हम करै छियै, लेकिन तोरो एगो बात कहै छियै हम कनिया। हमरा की कहै छियै? फूसि फटक दै छियै तुरते सबटा जमा कए लेनाइ, बुझलहक? सबटा जमा के बात नहि छै, जब गछलियै तऽ धीरे धीरे एगो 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 करि हँ, कऽ तऽ दतियै। धीरे धीरे आँय? करबै। आ गलती अहाँके बेटी सुनऽ, के हम जे छै समैधो फोन करै छियै आ नहि हेतै तऽ हम तऽ अपने जेबे करब, लेकिन ठीक छै। लेकिन नहि पीक हमरा एहिठाम नहि अयबाक चाही। ई मनसा नहि तऽ समझै वाला बेटी छै। आयत तऽ दमाद नहि आयत? आँय? बेटी रे, किया तऽ तोरा रहै? जे कहि रहल छियौ जे तू जे कहै छी पी कऽ नहि तऽ पी कऽ जे, ई छौड़ी ने टेंशन लै छै। आइ हमर घरवला आ एहन दुःख रहतियै तऽ सुख- हमहूँ एहिना करतियै। अच्छा ई पहिले कहू, जे शुरूमे हमरा अहाँ कते बात कहैत रहै छलियै, हरदम मारबो करियै पिटबो करियै। दुख और सुख दुनू भाई छै। से तऽ कहलियै नीक बेजाय किए नहि बाजै छै, हम भागि जइयै। लोक जे छै वंश के रहै वंशे छै, लोक बड बड अन्याय सहि के रहि जाय दुख तहन करै ओकर लोक परिवार करै बाद मे सम्हरि जाइ छै। अथियो नहि जतो तऽ करै हो ने। ई नहि बुझै छी जे एकटा घरवला पीबै मौगी छै, ओकर एहन होइ दू छै, भाइ के। कुत्ता गाड़ि कऽ ससुरारि मे हाँ। रहै छै, बुझलियै, हिलै नहि छै। कते आ कुत्ता अहाँ- गाड़ि के रहबै। अहाँ ओ सबके छूट दए देलियै, दौड़ दौड़ के एहिठिना चलि आबै छै, दौड़ दौड़ के एहिठिना चलि आबै छै, तब नहि सब भऽ भेलै। जेतै। जाउ अहाँ, जाउ पहिले महाजन लग जाउ ठीक, ठीक, आ लऽ कऽ आउ।